देवी बेटा आब त आ गेली ना घेरावा में आब क्या तो बचावेला अब तू गेले काम से। रे भाई रे रे छोड़ देना रे हमरा आइ घर जाए के है रे घर पे हमरा बहुते काम है रे भाई रे छोड़ देना रे। हम तोरा छोड़ देतियो लेकिन सर तू खाली हमरा चोट बनावे चली सर अब चल चोर बन। रे साला तू हमरा चोर बने लिया देख अब आगे आगे की हो साला अब तू देखते जो आप खाली पहले तू चोर बन आगे की होते सब देख ले। भाग सर हम चोर बने छियो 1 2 3। रे फोफा भैया। हाँ की भेलो? तोर मम्मी बोलबे खाना खाला। रे हम आते हैं खाना खा के तब खेलबो। ना नहीं जाए देबो काल्हि तू सारे नहीं तो कली पहले पाक तब जाए देबो। अच्छा ठीक हो ले। हमरा मुँह पर पैर के भागला मगरा पजामे सार के हमरा मुँह पर पैर के भागले सार के सारे पजा के ओकरा हम पजामे आयो सार। मैं रे मारे फुटका तोर पप्पा आबे हो बो करे रे का बो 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 रे बो ललका गमछा वाला तोर पप्पा बो आबे हो। साला काम हो पप्पा तो काम पर गेल है। अरे बो देखी बो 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 देखी बो उल्लू बनाया बड़ा मजा आया उल्लू बनाया बड़ा मजा उल्लू बनाया बड़ा मजा आया उल्लू बनाया। साचा तू मजाक से चमा मुंह पर पानी भाग गया सार गई के मारे ढोकर चाव रे सर बात झूठे गाजी सर बाबा बाबा पानी भागला सार सार बाबा पानी भागला। क्या बेटा क्या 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 गंदी बात उठो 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 क्या हुआ क्या हुआ क्या हुआ बेटा? ना हम पदाबा पदाबा केकरा केकरा पोपा छड़ा हमरा मुंह पर पैद के भाग गेला सार गई के। हाँ उ साला पेठी के बेटा बड़ खराब हो गेलो चल तो ओकरा घरे आ समझा भी के पड़ता चल आज ठोकबे आइ ओकरा मार पीटब चल। ए पेठी भौजी बाहर निकलू ये ए पेठी भौजी कत छियै? है के छथिन निन्ना किया बोले छियै? पहले अपना ललना के समझा दीजिए। है कथी इंग्लिश बोले छथिन? हमर बाप के कहे के मतलब है आहाँ के चुसनी में कितने भैंसी के दूध बाटे उहे इंग्लिश में बोलल है। है अहाँ अनसठ कथी बोले छथिन? अहाँ अपन बेटा के समझा देथुन न तो जय में से आला उहे में ठेल देब। है अहाँ जाओ अहाँ के शर्मो नहीं लागे है। खती शर्म लागत अहाँ के मुंह पर पैर देब त अच्छा लागत। गे मैं केहन बात बोले पादा पादी ला बिलज्जा के लाजो नहीं लागे है। है खती के शर्म चलू ना एक दफे भैंसी के पाल खिया दे छी। है मर्दावा आए नहीं दोसर दिन आए खती लागी नहीं है भौजी। आए हमर भतार भोरे भोरे भैंसी के पाल खिया देलकै। अच्छा कोई बात नहीं एक दिन हमरे से खा लेब। कथी यो? भैंसी के पाल। हो दूसरा दिन हमरो काम है चल रे स्कूल नहीं जेबी रे? ना हमरा पहले ड्रेस किन दो तब जाब। कैला? ना पहले हमरा स्कूल ड्रेस किन दो रोज हमरा मैडम मार ले है। कथी रे? मैडम हमरा रोज मोटका डंडा से मार ले है। अच्छा जो एक बेरी कहिया मैडम के हमरा से मिले लागी तब नहीं मारतो। पप्पा थोड़ा हम बुझे छिया। कथी रे? एनी हमरा स्कूल भेजबा ओनी जबा पेटली चाची के पाल खसावे। स्कूल में यह सब जाय छी पढ़े के लेल। कहने न चलू तू पेटली चाची के भैंसी के पाल खसावे। अच्छा ऊ पाल जो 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 जो। अरे बाप रे सर पढ़े वाला नहीं रे। अरे खेलबे कूदबे त तू बनबे रे खराब अपन बाप के नाम छिया तोरा तू देबही रे बेटा भैंस चराबा रे आ पढ़ लिख ले ना बनबे बेटा भैंस चराबा रे हमरे कपार पे छेले तू बता। अरे बाप रे बाप सार हमरा जिए नहीं देबे जेना हम जिंदगी भर भैंसी चढ़ैली खेतिए खेतिए ओनाहिते तू हो बन ना हमर नहीं तो अपनो नाम तो रोशन कर। सार भैंस चढ़वा के इनके खाली बीड़ी हम तो बहिन के बर्बाद भ गेली। ऐसन बेटा से नालायक बेटा नहीं देते रहे। पढ़बे लिखबे कि ना सार तू नहीं पढ़ यहाँ पर से सार हमर किस्मत है भगवान नहीं पढ़बै लिखबै तो हो जैबै खराब आ मैडम ने देखते स्कूल ड्रेस तो देता ही डंटा से मैं पापा भैंस चढ़बा हो तू की बुझबा स्कूल के हाल पापा भैंस चढ़बा हो। बोरे साला परुआ के नाती आवे हे रे रे साला रे इनी सुन रे सुन इनी सा काल तो तू हमारे से झगड़ा कर चली केला टोके छी आप रे साला झगड़ा तो होते रहा है। चला ऊपर बैठ बीड़ी पी चार ऊपर जा। नहीं रे साल हम नहीं पीबो इतना जे पिया देन चली से हमरा नशा लग गेल छाल हम नहीं पीबो। नहीं साला बीड़ी से नशा लग गया। चला बैठ अबे देखी छिया के बेटा आबे हो। रे सार और बाप बार बार मार लगा सार एगो बीड़ी पिया ना चार चार सार जबरदस्ती चलावे छी अब बाप पकड़ा तो सार टोले सब के नाम बताबो। हां रे सार यहाँ पर बीड़ी पिए छी रे बोहक पोता तो हमरे बेटा के बिगाड़ देलकै त। देखे छियै सार के आइयो 8 चोटी के मार मार लिए तबो ने बीड़ी पिए के आदत छोड़लकै। की करिए बाप रे बाप। हमरे बेटा के नहीं देखे छियै काल्हि झगड़ा होले आइए बीड़ी पिए देखे नहीं छियै। उ सब तो होते रहे बच्चा बुच्ची के झगड़ा के ओते मीना नहीं लू। उ आइ झगड़ा करत आ काल्हि एके जगह गाँव में गाँव सटाइत रहे। है अहाँ सबके खाली वही पर ध्यान रहे। हाँ आहिरो बा अहाँ के लगे मजाक करै छियै। अरे जे बात सच है से बोले छी हम मजाक नहीं करै छी। है चलो हमरा भैंसी के पाल खिया दो कनी चलो। आहिरो बा हम तो ओहे सब में रहबे करै छियै। चलू ना जेकरा खियाबे के खिया। साला बच्चा में कते मजा आवे छले अपना सबके। साला ओ दिन छले हमर बाप रोज हमरा 10 रुपया दे छले बीड़ी पिएला। अभी तो साला अपने पैसा के खरीदे पड़े हमरा। हां दिन तो छले वहां लेकिन की कहूँ हमरा तो बीड़ी से नशे लग जाए छे। अहाँ सब जबरदस्ती हमरा पियावे चली ये पेड़ पर बैठ के। हाँ अब दिन एहन आ गेल कि पेड़ों पर नहीं होया बैठल नीचा बैठ के बीड़ी पिए पड़े है। सार हमर बाप छलो जे हमरा बीड़ी लेल मारने छलो 4 चोरी के में साला मरवा के मरिए गेलो 76 बाप छलो चाची। हां एकरे my तो छल आहे के my जे ये पेड़ पर जे अपना सब छलिए बैठल एक दिन अपने चारों आदमी अपना के जे चप्पल से मारलक छल। हां अपना सब जोन भाग लिए छल। हां बीड़ी छोड़ा उ दिन छले अहाँ अपना सबके। साला ओइसन दिन कहिया आएते अपना पता नहीं। वो दिन था सुहाना यहाँ पर तुम सब बैठ के मराना।